रंजना आर्यन मूवीज फिल्म प्रोडक्शन के प्रस्तुति लेखक निर्देशक राजीव आर्यन के धमाका जल्द आबि रहल अछि अपने सबके बीच मैथिली फिल्म घरवला ड्राइवर कनिया खलासी। हाँ तऽ याद राखब, घरवला ड्राइवर कनिया खलासी, जकर सहायक निर्देशक छथि मोहन शर्मा, लेखक निर्देशक राजीव आर्यन। तऽ याद राखब, घरवला ड्राइवर कनिया खलासी शीघ्र आबि रहल अछि। महान सामाजिक पारिवारिक मारि धारि एक्शन से भरपूर मैथिली फिल्म घरवला ड्राइवर कनिया खलासी। कोना करब सजनी अहाँके प्यार के बिना, कोना करब सजनी अहाँके प्यार के बिना। शिवा शिवा शिवा, साला ई शिवा सर के दर्द बनि गेल हमर। किछु सोचू भाईजी एकरा बारे में, किछु सोचू, नहीं तो 2 कौड़ी के रिक्शा वाला आय अहाँ के हवेली पर ठुक के गेला, काल्हि और रिक्शा वाला अहाँ के घर में आबि के तांडव कऽ के जायत। किछु सोचू एकरा बारे में, किछु सोचू। जता जता जेबी तोरा ओता पहुँचे तौ, टेम्पू में नया नया गाना सुने तौ, तोरा घर तक, तोरा घर तक जाके पहुँचे तो टेम्पू वाला खरे खरे ले तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे भाड़ा तोरा खरे खरे ले तो। जता जता जेबी तोरा ओता पहुँचे तो, टेम्पू में नया नया गाना सुने तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे टेम्पू वाला खरे खरे ले तो, तोरा घर तक जाके पहुँचे तो गे भाड़ा तोरा खरे खरे ले तो, खरे खरे ले तो, खरे खरे ले तो। सुन मुखिया, महादेव के भक्त छी, निरहुआ के चेला, चलाबै छी गाड़ी, नाम अछि शिवा। याद राख मुखिया, नाम अछि शिवा। हमर नाम अछि नागा, जकर काटल पानी नहीं मांगा। अरे शंकर के नाग हमरा से जहर उधार मांग के जीवैया। याद राख, हमरे नाम अछि नागा। दरोगा ढूंढ के निकाल ओकरा, जमीन फाड़ चाहे आसमान चीर, लेकिन ढूंढ के निकाल। 24 घंटा, 24 घंटा के मोहलत छौ तोरा पास, जिंदा या मुर्दा। नहीं तो याद राख दरोगा, तू थाना के ने रंडी खाना के दलाली करत नजर एबे, कियाकि हमरे नाम नागा अछि, याद राख। छोरा भौजी पर छरैप गेलै, छाती धो के लटैक गेलै, छाती धो के लटैक गेलै। छौरा भौजी पर छरैप गेलै, छाती धो के लटैक गेलै। करे हुरदंग होली में, रंग डाले खूब चोली में, माला भैया के हरैप गेलै, छौरा भौजी पर छरैप गेलै, माल भैया के हरैप गेलै, छौरा भौजी पर छरैप गेलै। मैडम जी, कोई सच्चे कहने छे दुनिया में कि अमीर आदमी के दोस्ती और गरीब के प्यार बड नसीब वाला के नसीब होई छे। अंग अंग धड़कन आ दिल जिगर जान में, बस लो हाय सजनी सांस परान में, सदिखन रहै छी बेकरार है ये सजनी। सुन भीमा, तोरा के 50 बेर समझलियो है कि डायलॉग बाजऽ के शौक छौ तो छोट मोट कलाकार के सामने में बाजल कर, जतऽ बाप दादा ठाढ़ हो ओतऽ डायलॉग नहीं बाजल कर। कियाक तो हमरे नाम राजेश्वर मुखिया अछि, राजेश्वर जेकर नामे में ईश्वर के अंश छे। कोना के रहबै सजनिए, हम हम आहा के प्यार बिना कोना के रहबै सजनिए, हम आहा के प्यार बिना। जीवन हमर कोना बीतत सजनी अहाँ के संसार बिना, कोना के रहबै सजनिए, हम अहाँ के प्यार बिना। सुन मुखिया, अगर मैडम जी के तनिको खरोच लागल तो तोरा मारब नहीं, हम बीच से फाड़ देब, चूंकि देखा वाला के रूह कांप जाए। कोना करब सजनी अहाँ के प्यार के बिना, कोना करब सजनी अहाँ के प्यार के बिना। रंजना आर्यन मूवीज फिल्म प्रोडक्शन के प्रस्तुति, लेखक निर्देशक राजीव आर्यन के धमाका जल्द आबि रहल अछि अपने सबके बीच। मैथिली फिल्म घर वाला ड्राइवर कन्या खलासी। हाँ तो याद राखब, घर वाला ड्राइवर कन्या खलासी, जेकर सहायक निर्देशक छथि मोहन शर्मा, लेखक निर्देशक राजीव आर्यन,